देखी क्या दिन से ई ढहल छै। जा कहबै नहि, जा हम करबै नहि ता ई काम नहि हेतै। कनिया नहि सुनै छा? कथी करै लए ढहियाइ छी? ए 24 घंटा मुंह चलते रहै छा। खेबै नहि? ए भरि दिन खाइए में आ करैए में टाइम बिता ध, बुझला? आ ई सब जे ढहल ढाल छै, ई के तोर मतार की बौआ आबि के करतै? खाना बनाबते बनाबते टाइम पास भऽ जाय तऽ हमहूँ सब कतऽ करबै? के इएह जा भनसा करा, हम सात मुन करै छियै। ए आब हम भनसा कर दियो। ए लाज नहीं तो टोल में पुतौ छै की? ना, बाप गे नौकर छी, सब काम हमही करू। हमरा जुआन छोड़, जुआन छोड़ हमरा ला, हैं? सनकल के बेटी हर संखिनिया नहीं तन। या ये बुढ़िया गाय गाय तक मार मार के गाय लगा के दे। अखनियो सुधराई अखनियो। कथी भेल माय गे? देखी बेटा, एकरा हम कहली देखै छी ढहल ढाल छै ना तऽ साइड दह, से हमरा से मुंह लगबै छै। जरलाही के बेटी नहीं तन। हां, आइ के देख देख, आइ के मुंह में से खून बहा देली के बुढ़िया तू। कहियो नहीं त आय हमरा लाग मुंह लागल बास्ता। कथी छियै काम करे नहीं कहबै हम? टोल के बेटी पुतौ छै कि नहीं छै आरो? सौ दिन करे के रुक ना, चोरबो कहां से बदला से लेबो कहीं भी। या ना, या हमर की करी करी छी या ना। गे माय सुन। देखै छी सोतिन के कनिया लाज छै निर्लज्जी का। अब नया धाया है, नहीं बुझे कनि कोन नॉर्मल से बजबी त नहीं होता है। ए कते नॉर्मल से, नॉर्मल से बाजत बाजत हमरे पे भारी पड़ैया। ए चुपचाप जो घर वाली के समझो के, बुझलिए? आ हमरा से मुंह नहीं लगे तू। आ मुंह जे लगल कोन त एके साइड के खून बहल, दुनू साइड के बकरेबो। जो जो हम गोर लगै छी, तू जो, हम ओकरा समझा दै छी, जो। जो जो जो, जो घर में जो। एक रत्ती घर से बाहर निकलिए तेकरा के ड्रामा चालू भ जाए। दै छी केनाहितो के मना मिला। हेलो my गाय। हाँ बेटी बोल ना, कथी भेल तोरा गई? कैला ना के मनुआ के बजै छ? की कह गए my, बुढ़िया ना छोट छोट बात पर हमरा मारला उड़ के मारबो कल गई आई, बहुते ठोर फोड़ देलक हमर। आय तोरा मारलको या? ओ सौतीन के जानवर कते हिम्मत तोरा हाथ लगेतै? My गे, एकटा तू छी कि हमरा से एते प्यार करै छी आय, एकटा तऽ हमर साउस जे एनी टाइम हमरा ठुनकैबते रहै है। हमरा ये एको रत्ती नहि नीक लगै my, सच्चे कहै छी मन मरि जेतै जाके। बेटी तू नहीं ओगतो बुझली, टेंशन नहीं कर, कनी दिन में बाबा के पठा दै छियो। हमर सौतीन समधिनिया जे छै ना तब समझेतो बाबा जतो त। तू टेंशन नहीं ले के रती, ओकरा से मुंह नहीं लगा तू, एकटा बात सही कर हेतै ले राख। चल छी भनसा करन तऽ माथा पे चढ़ दे। कन्या, कन्या, ए पकड़ते। ए वन हरपटा हमार जगन गिला करे छ, की भेल के तोरा? आय हमर बेटी के जे जहिया रिश्ता देखल गेल छलै त आँख में कथी भेल रहे? आय मोटिया दिन भए गेल छलै। हे बजत एको तोरा तमीज नाम के चीज है कि नहीं? कथी भेल के से कहब तब ने। कथी हेतै? ओकर साउस कते नमकीनी है, दिन रात हमर बेटी के थुरैत रहे है, दुईटा बात गजन कहैत रहे है। ए तोरी भला में सबके साउस कनी मनी होय छै ने। हां कनिए मनिए नहीं छै, सर पर चढ़ि गेल छै। लवली के नहीं सुख चैन से खा दै छै, एकटा दाना ने रह दै छै घर में। ए त अपन लवलियो कहां बड़ ठीक है, ओ छोरी त कला के जोर है। कहियो हमरा बेटी के ई नीक बात कहलखिन या? ए हमरा लवली नहीं सोहाय है, तब ओते सुंदर घर में बियाह करा देलिए ने। ए सुंदर घर में जे बियाह केने रहतिए ना त एहन नौबत नहीं एतिए, हमर बेटी ना आई कानतिए खींचतिए। चुपचाप ई चाय पी लो त आराम से, आ हमरा से झगड़ा लड़ाई नहीं करैत, आ जाइत लवली से भेंट घाट करके एतिए आ हमर समधिन के समझा देते। ए तोरी भला में हम नहीं जब ई नहीं होटा गप लगे ओकरा दुहार पर पुगबे की कहते लगा टोल समाज के लोग हैं, छोटो मोट काम लगे पटाख छिना कर बाबा चल आबे, हम नहीं जब कन्या। हमर बेटी ओकरा घर में जे मर जतै त एकरा नीक हेतै ना त हुआ देथिन, मरा देथिन, नहीं जाइत। केना के मर जतै? फोन में समझा बुझा द, नीक से रहते कथी करते, मिलजुल कर रह पड़ते। अब एकला भाड़ा बढ़ता नहीं जे 10टा तो हर बरेबे करे कन्या, ओइ के अन्यथा ले भते हम हेतै। ओते नहीं बुझै छियै। हाँ, चाय भए गेलै ने पियल, जाइत हम लवली से भेंट करके आबैत। ए तू कहला हम चल गेलिए, अते जल्दी हम जाय वाला नहीं छियै, लव धम सब दियो ना में। आइ में तऽ चसकारी बिना लहसुन के तरकारी तऽ शोभै नहि है ओकरा सबके, जीव में तऽ अथी हेतै नहि। माँ आ माँ ये ये डॉगर ये आग लाग गेलै ये, ओ बाबा माँ ये माँ ये कथी भेलै? हाय ओ बाबा माँ ये डॉगर ये ये बचा ले, ओ बाबा माँ ये, ओ बाबा माँ। की करैत कथी भऽ गेलै? हम जानतियै एना होतै तऽ हम नहि एकरा खाना बनबऽ दैतियै। ये my, ओ तऽ हम देखलियै, हम आवाज चिचियाइ छलै तऽ हम ओहिसँ दौड़लियै, दूरा पर छलियै हम, जे नहि अबै छी तऽ पूरा देहमे आगि लागि जेतै की। नहीं नहीं काना कनिया नहीं कुमेलो रे, ये कटकटाए पूरा देह, ये ये वो तो नहीं बर्दाश्त होते। दर्द होइया लवली? हे ये न सुन न, ये न सुन बेटा, जो कहिया की से कनी बेसी दर्द करे है बुझली, से दवाइयो दऽ देतो पीड़ा वाला। हाँ जो बेसी नहीं बाजू, आराम से रहू, हम लेने अबै छी दवाई। हाँ कनी आराम से मरहम लगा दै छियै, चिंता नहीं करो, ठीक भऽ जेतै। ये हाँ कनी हमरा माई से बात करा दू, ये मन छटपटाइए। माई से बात करबह? माई के फोन कर दू। मोबाइल को तो धो दे। ये जल्दी लगा दै छियै, लगा दै छियै, चिंता नहीं करो, लगा देलियै बुझला। हेलो, कथी भेलो बेटी के, काहे कुहुरे छा? गे माय पूरा देह झरक गेलो गे। हाँ? आगि लागि गेलो गे बेटी के? बेटी केना के लगलो आगि के काना गे? ले my राख दे, बाजो नहीं होयो, देह में हिम्मत नहीं पबै छै, ले राख। हम बुझाइ छलियै हमर बेटी सौतीन के जन्मल के नहीं सहे छै, हमर बेटी के मारे के कोशिश करे छै, एक बार फुटा बुढ़वा के बचा सहे छै। कनिया कैला करै छ, कथी भेला? बाबू लवली के पूरा देह में आगि लागि गेलै, जरक गेलै लवली। हम बुझै छी वएह सौतीन के जन्म हमर बेटी के आगि लगने होतै। आ केकरा दिया के जे ओकर साउस दिया वएह आगि लगल का? नहीं लगने होतै तऽ किया दोसर लगा सकै छै? हमर बेटी के कोई छुए के औकात नहि छै ककरो। आ ये निर्दय कोई थोड़ी ने हेतै कि अपन पुतोह के अपने आगि लगेतै देह में। ई तऽ बाजबे नहि करैत कुछो, बुझला कि ना? चुपचाप चलत पुलिस थाना, ओतऽ केस करबै, रिपोर्ट लिखबै, चलैत ना। चल ना तऽ चल। कोई बेट खाओ की का बेट के छोड़बै? हां बेसिए कऽ देने हेतै। हमर बेटी के इंसाफ मिलै के चाही सर। अहाँ सब चिंता नहीं करू, हमरा कतौ न कतौ ई दहेज के मुद्दा लागि रहल छै, नहीं बुझलियै? दरोगा साहब भरि घर सामान देने रहियै। ए, ई तऽ चुप कारण जे भी है, लेकिन दोषी के कड़ा से कड़ा सजाय देबै, अहाँ सब निश्चिंत भऽ जाउ। ओते सर। चलू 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 दरोगा साहब। ये माई ये ओ मुदा छन छन आई ओ बा कतऽ गेलै? कथी भेलो? माई ये छन छन आई। माछी रुको ने, गेल छै छोरा दवाई ले ले, खिया दो दवाई तऽ कम हेतै। माई कथी भेलै? ओ छन छन आई। छनछना ले, दवाई लाबि देले। थाम, कहैत रहै छी तोरा सबके, हर हर खटखट नहि कर, घर ने नहि कर, बिसेलो नहि आब। बेटा उ बात सब छोड़ अखनी, बुझली? एकरा बढ़िया देखा दे के देख करऽ पड़तै, बुझली? ओते दिमाग नहीं हमरा, तू चाट देखी तऽ शरीर के दासा हैं? आब नहीं करऽ देबै हम अपन पुतोह के कुछो, माफ कर दे गे माई गे। एकरा मतार के फोन केलिए कि नहि केलिए? केलकै हम मतार को, कते माछी लग गे माई गे। ऐ हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू। भैया सुनू सुनू, हल्ला नहीं करू। अहाँ के गिरफ्तार कर रहल छी आगि लगा के मारे के कोशिश के लिए, अहाँ के जुर्म पर। केहन बात करै छी, हम नहीं के लगे न चाही। चुप गई कल मोहिनी रजिया कहीं का, तोरा कनिको लाज नहीं है हमर बेटी के मारे के कोशिश के लिए? ए समझनी है ना, आरोप हमरा पर नहीं लगाओ, हम नहीं मारे के कोशिश के लिए आग बेटी। हर मुजरिम यहाँ कहै छै जे हम जुर्म नहि केने छी। कोनो भी मुजरिम अपन मुंह से गलती नहि स्वीकारै छै, ताहि दुआरे यहाँ के क्याल छै, चुपचाप अहाँ थाना चलू। नहीं, हम नहीं खेलनी, गोर लगै छियै समझनी है ना। नहीं, ठीक है, कोई नहीं कहै छै जे हम नहीं केलिए तऽ क्या केलकै एहन दशा हमर बेटी के? देखू तऽ गे माय गे। पुलिस केलक एलै पुलिस के? हम लऽ के एलियै पुलिस, my बेटा मिल के जो हमर बेटी के मारे के कोशिश केलखिन। माय, अहाँके दिमाग खराब भऽ गेल यऽ? हम हमर मतार के आगि लगेबतै? ऐ अहाँ सब हल्ला नहि करू, जकरा जे जे सफाई दैके हेतै सबके मौका मिलतै, थानामे आबिके सफाई दियौ। अभी जरूरी छै एकरा इलाज कराउ। कनिया सही में तू आगि नहीं लगेने छह? नहीं बाबू, कोनो दी बाप दाखिल छथिन हमर, हम कथी लए आगि लगेबै से कहू तऽ? एकर बेटी हमर बेटी ना। गे चिकन मुही कहीं का, हमर बेटी के तै खातिर तू दिन रात ठुनकाबै छली, चारिटा बात कहि दी दिन रात, अखनी हमर बेटी के ई दशा केलही तू? कनिको तोरा पास में दया नाम के चीज नहीं छलौ, कठोर कहीं का, जहिना मुंह कारी छौ तेना दिल कारी छौ तोहर। ए सब आदमी शांत हो। ए पटिया पकड़ चल। ए सर। सर ने चल, उठा अलग चल घर। होती सर, बाबा के हाथ देता यो सर। चलो चलो, पहले अहाँ कनिका बात बुझियो ना, जो घर फैमिली में रह वाला आदमी अपने आदमी के जारता है से कहियो तो। अहाँ जे बोले के हेतै थाना में आबि के बोलबै, बुझलियै कि नहि? तऽ के हम आबि के अपन बेटी के जमाए के लगेलियै? वो हल्ला नहीं करू, हम अपन काम कर रहल छी, चलू। हम नहीं लगेलियै आगि, विश्वास करू। चलू ना। चलू चलू। जोर निकाल ना, निकाल ना, लगेलियै आगि तऽ जोर। हम नहीं कनिया, कौन कनिया, हम आगि नहीं लगेलियै। यो सर यौ सर एनहर आउ अपने पीड़ित से पूछल जाओ कि की की भेल छै नहि अखनी जगले पुछियो आबियो आउ तऽ देखियो सच सच बाजू तऽ अहाँ केना के आगि लगलै अहाँके देह पर हमरा हमर साउस आगि नहि लगेलकै हम चूल्ही लए भनसा करै छलियै तऽ हमर साड़ीमे लगलै ए से बात अहाँके अपने लागल आगि हाँ सर गए आगि लगा के भाग गेल हो तो तोहर साउस नहीं कहले गए। झूठ बाजी सच बात बाज ना डरे छी कथि हम छियो ना एठिना नहीं गे माय भले है तू हमर अपन माय छै लेकिन समय पर हमर जान बचाबऽ वाला हमर इहे माय हमर साउस है आ घर वाला है देखलह हम कहैत रहियै कतबो अपना घरमे साउस पुतोहमे झगड़ा हेतै तऽ कहू मारि देतै पुतोहके बौआ तऽ सही बात बजलै देखू प्रीत अपने बयान दऽ रहल छै कि ई आगि अपने लागल छै ताहि दुआरे अहाँसँ बेसी जाल झेल नहि करू आओर एकरा सबसँ पहिले अहाँ सब इलाजके लागि हॉस्पिटल लऽ के जाउ आओर कोनो भी किसिमके दिक्कत हेतै कोनो भी किसिमके अहाँ सबके लांछन लगेतै ओहिके लागि पुलिस छै अहाँ सब एकरा इलाज करू चल पटिया सर हम सब इलाज पूरा करेबे की ठीक हेतै ने हमरा लऽ चलू बौआ के जल्दी अरे बुआ रे देखलियै माय केना केना बजै छलै अहाँ से कहू तऽ समधिनी माफ कर दियो हमर बेटी के बहुते दर्द करे लगे चलू हॉस्पिटल चल बेटा ये नहीं सुन ना चलू सिटी नहीं हाँ चल भाई जाओ जो रिजर्व करके ला अथी करके लो तोरा तखन तक कहने छलौ चल हॉस्पिटल तऽ कहै छलै पुलिस केस भऽ जेतै फना चिना भऽ जेतै चल मन बौआ के।